सबेर हो गेलै, आब कतौ जाहू के टाइम नहि मिलै है। रे करिकिया के बेटा करिकबा, केला हमर रास्ता रोकै छै रे? कैला रोक लिया? बुझी ने कैला रोक लुआ। हम केला बुझियौ से रे? हट हमर रास्ता छोड़, हम जाइ छी। हम नहीं छोड़बो दे रास्ता। दिमाग हो कि नहीं है? गे दिमाग है, लेकिन हमरा गर्लफ्रेंडे नहीं है, ओहि दुआरे तऽ रास्ता हम रोकै छी। चल हट रे, गर्लफ्रेंड नहीं तो कथी हमरा लग गोदाम है? कते दिन से पछा करै छी। के कर? सार पछा करते करते छी हम एहन कारी सुदानी के बनि कर गेल। पछा करते करते सुदानी बन गेल हमर? हाँ। केला राखी बनाबऽ के हौ? राखी तऽ चलि गेलै, टीको चलि गेलै, आब कथी है? राखी हम केला बनहबौ? केला पछा करै छै? हम बान्हबौ मंगलसूत्र। रुपल जे एकोटा रहितै, अपने गोर के खोल के जुतिया देबो सीधे। आइ गे, कैला तू हमरा से नहीं प्यार से बतियाइ छै? एनी टाइम कैला लड़े झगड़े छै? रे करिकबा, हमरा प्यार से बतिया लगी हमरा बॉयफ्रेंड नहीं है से तोरा जरे बतिये तू लोक? गे बॉयफ्रेंड नहीं। ये हार्ट हार्ट अटैक अभी हाँ। हल्का तैयो हमरा नहीं फर्क पड़ी है। गे ठीके है, तो अपन लभर के धोखा दही आ हमरा एक बार जी मौका दही प्यार करे के। बेसी होशियार बनी छे, अपना लभर के धोखा नहीं धोखा न देबै। गे तो हम तोरा ओहने थोड़ी कहै छौ छोड़ दिया। गे हमरा में कथी के कमी है? कमी है कमी। पैसा कि धन दौलत? ई ई जाके देखी त कतार के है। इहे एगो 5 गो हाथी के 5000 के आ ई 1500। हाँ। आ ई जींस देखी, आई फाटल पर नहीं जो, आई फाटले के कीमत लेने है। तऽ कथी चाइना करी से हम? मंगेने छियै। कथी करियो, अमेरिका से मंगेने छै तऽ बड ढौआ हौ। बहुते। बहुते ढौआ हौ। हाँ, तोरा पर जते उड़बा पड़ते साके हम गुड्डी लेखा उड़ा देबे। लाख 10,000। 10,000 लेबे? हाँ। 10 घरे रुपयो हो जेबी में। घरे रखने छी, ओहन बात नहीं कर। जो पैसा लकैया तब लवली से बात करिए, बुझले कि नहीं? और का थो नहीं है लवली से बात करब छे रे? ठीके है, 10,000 लऽ के अयबो तब। 10,000 लकैया फिर हमरा से बात कर, हट। गई बाते नहीं लवो करे पर तू बरू, हम 20,000 लऽ के अबै छियौ। हाँ रुक तू। सार कखनी समझ ढेला फोड़ै छी, एना के कहलियै अपना गर्लफ्रेंड के से जान हमरा लपका भरोट पर आबि जे माटी भराइ है तत सार अखनी तक था पता नहीं। कल हम अते दूर के पूरे ढेला फोड़ के अत चलि एलियै, लेकिन ओकरा ओहि टोला से एहि टोला आबऽ में सार 3 बजि गेलै। कहता कोनो बात नहीं है, आब एते ना तऽ सीधे हम नफरते के नफरते वाला बात बजबै, प्यार वाला बात बतियाइ छी ना तऽ मोन पोधरा गेल। ढेला फोड़ै छियै? चलि एलियै। चलि एली की? मन तऽ करे अहाँके फोड़ि दी। तऽ चलि जाउ, हम जाइ छी। अहीं एलियै तऽ ई बुझाइ भरोट पर रंगत चलि एलै भरोट के। देखियौ ने माटी सब मुस्कान दे है। भरा गेलै पूरा ने? भरा गेलै। आ बाबू कहलकै जै टिप होतौ ने तऽ एक दू टिप घपचा दीही। घपचा दै छी, ट्रैक्टर वाला के उलझा दै छी। कहले कहै छलै 19 टिप, बोले नहीं 18.5 टिप हो। ये 90 तऽ नापि ले। ओना कहले घपचा दै छियै ट्रैक्टर वाला सबके, रोज रोटी के मारि दै छियै। हे घपचा नहि दै, सार सब काम सही से नहीं करे है। अही पर अहाँके घर बनत नया घर? अही पर घर बनते, अही घर के अहाँ रानी बनबे। एगो बात, अहाँ ते लेट केला के लिए? लेट? हाँ। हम अबैत रहै छी कि नहि तऽ हमरा टोला के एगो कुत्ता है, सब दिन पछा पछा भौंकैत अबैत रहै। आइ जवाब दऽ देलियै, आब नहि तू अयतै। कुत्ता पोसने छी अहाँ कैला? हम कोन कुत्ता पोसने छी कैला अहाँ? अनेरबे कुत्ता है। तऽ सारा अनेरबे कुत्ता अहीं के पछाड़ी केला लगे है? आब सुंदर छी तो कुत्तो पीछा पड़ जाइ। कुत्ता छलै कि कोनो छाला के बात करै छी अहाँ? अर्जुन नहि करिकबा से छौरा। तऽ छौड़ा आर जेना अहाँ केला हाँ हाँ ई करऽ लगै छी से? हम आँय? अथी छलियै तऽ ओ ओहने हमरा टोकि देलकै। नहि अहाँके आदत है हँसऽ के, अहाँ हँसि देने होबै सार पछा लागि गेल होतै उ। ए तऽ आब हमरा पर शक करै छियै? जब हम ओहन रहिती तऽ अहाँके कहबे नहि करती से अर्जुन छला भेटल हमरा। शक नहि केली ग। हटू, केलियै ओकरा चैलेंज दऽ देलियै, आइ दिन से हमरा बजेबो नहि करती उ। हाँ बजाबू के नहीं चाही, आ पत्ता कुत्ता जगह जे पछा लगे उहो नहीं लागे के चाही। नहीं लगते ओकरा, तेहन बात भिड़ा के कहि देलियै से ओकरा ओते होबे नहीं करते। अच्छा कोनो बात सुन ना, हमहूँ ढेला फोड़ै छी, अहूँ ढेला फोड़ब। हम ढेला तोरा नहीं फोड़ै छी, कॉफी पीबऽ नहीं ने जेबै। कॉफी पीबै? कैफे में कॉफी पीबै, पिज्जा खेबै। तोरी के कैला हम ओइ जे ढेला फोड़ब? हाँ। जान आयल है तो ओकरा जने कॉफी नहीं पियब। चलू न, ओइ लग नयका कैफे खुलल है। हे, एहि दिन नहीं जाओ, एहि दिन हमर बाबू चलि एतै। एहि दिन चोरी चोरी दिन चलू, ओ नहर पार हुआ, ओहि दिन तब चलि जाब त्राक्षिना। हम होती। My गे my, एने आता। बेटा। गे my. कैला करै छियै? हमर दोस्त नहीं है। के भुला? ओ। हाँ। गे भुला। कथी भेलैया? कैला कनै छै? ओकरा तने कुछ भेलैया। हाँ। आ ओकरा बहिन के ब्लड कैंसर भऽ गेलै, मुँह में से सीधे बोर्डिंग लेखा खून बहऽ लगलै। अरे, ब्लड कैंसर भऽ गेलै? हाँ। नहि कानी, ठीक भऽ जेतै, ठीक। कहै छलै हॉस्पिटल लग गेलै जनकपुर, कही काठमांडू ले लऽ जाय पड़तै। तोरो जाय पड़तौ तऽ जाही ने संगे। हम संगे गेल छलियै माय। गेल छलियै? तऽ बहुते पैसा चंदा उठेलकी, खाली 15-20 हजार रुपया घटी है, तो हम कहलिए अपना लेते पैसा कौड़ी छिते है, तऽ कनिका पुण्य कऽ देबै तऽ बढ़िया रहतै ना। ठीक दऽ दे ने। ए आइ रे, तऽ हमरा कहाँ भुला फोन केलकै पैसा कौड़ी खातिर? गे माय, उ हमरो नहि फोन केलकी है, हमरा कहलकी है एक बेर पागल भऽ गेली सब हॉस्पिटल में। नहि कानी, नहि कानी बेटा। देखी केहन तोरो बहिने तो नहि। के हमरो बहिन छल तऽ हमरा केना यऽ। नहि कानी। दे ना। चल चल बेटा, दऽ दै छियौ ढुआ, दऽ दियौ, हम 25,000 दऽ दै छियौ, चल। चल तऽ जल्दी चल, चल जल्दी। कथी भेल होतै, नहि भेल होतै। कते नीक लगै छलै कॉफी पियऽमे, मन नहि करै छलै ओकरा से आबऽमे। आब घरे जेबै तऽ फेर भोर होत या भेंट होत। चलि अयली हाथेमे पैसा लऽ कऽ। एक दू 10,000 तोरा लगी हौ, 25,000 हौ। 25,000 हो। आब बोल, मांगले 10 आ देली 25। बड़ बढ़िया काम। फायदा छै, फायदा में छै कि नहि? फायदा में छी कि। आब एहि से कते शॉपिंग करबै से बात छै। बात हम छोड़ि देबो, तऽ लव करबही कि नहि? तऽ करै छै कि लव, बाबू सोना। तऽ जादू। किनका हंस ना। तऽ हंसी तऽ छिया। अभी देलू है ना 25, आ एहने जे हमरा से लव करबे आ मुस्कान जे दैते रहबे तऽ तोरा कहियो नहि पैसा के कमी होइ देबो आ नहि कोनो सामान के। हाँ, तऽ हम सब दिन तोरा मुस्कान देबो की। ई के है? देबै, जाउ ना। अरे खार कला भेल छी? नहि, हम जाइ छलै पूरा रास्ता दऽ के, नहि तऽ अहाँ दुनू के देखलियै बतियाइत, जेबे कर छी ने। तऽ देख के कथी करब, जाउ ने। अर्जुन, अखनी हम जाइ छी के। आ गई, सुन न तऽ कनिका मुस्कानो तऽ कऽ दे। ले ने, एते बड़का मुस्कान नहि देखै छी। कऽ दे। जाइ छी। तोरी के कते निमन हंसै छलै। सासु गोनी यहाँ लगैत रहे, जते पैसा उड़बऽ पड़े लेकिन हम लव एकरे से करबै। भगवानो केहन कठोर भऽ जाइ है, दुखियारिए के दुख दै है। केहन छलै भुला, कतऽसँ लाबतै ओ बेचारा पैसा? कतऽसँ बहिनके इलाज करतै? ओते ढोआ लगतै। आइ हमसब 25,000 दऽ देलियै, कोइ 10,000 दऽ देतै, कोइ 15,000 दऽ देतै। ओतने देलासँ इलाज होतै? नहि होतै ओतने देलासँ इलाज। हे भगवान, गोर लगै छियै, ठीक कर दऽ भुला बहिनके। कते कोनी छलै हमरो बेटा आ भुलू, कते कोनी होतै। ये काकी, कथी भेल? बड़ देखै छी टेंशन में। केना नहि टेंशन में रहू? कथी भेला से? अर्जुन के दोस्त के बहिन के बड मन खराब है, ब्लड कैंसर भऽ गेल है। ब्लड कैंसर भऽ गेल है? हाँ, देखो न कते गरीब है भुला सब, है कि ना? ओ तऽ देखी छी, भुला बड गरीब है। ओकरे बहिन के कैंसर भऽ गेलै। हमहूँ मदद के लिए 25,000 लऽ गेलै। अर्जुन 25,000 देलकै, अब इलाज भऽ जाओ बढ़िया से तो न। अर्जुन देलकै 25,000 रुपया? ये केहन बात बजै छी काकी? ये ई पदमपुर वाली नहीं हबा? हाँ। तकरा बेटी के दै छलै 25,000 रुपया। ए चुपा कनिया, टेंशन में और तू टेंशन नहीं दे। और भुला बहिन के देलकै या, ओकरा कैंसर भऽ गेल, ओकरा कैले देतै? ओकर कथी ऋण खेने है? हम बुझली नहीं, ओकर कर्जा खैने हब। हम देखलिए अपना आँख से, बुझलिए? पदमपुर वाले के बेटी के देखले पैसा कथी से आरो कथी, ओइके बादो देबू ने 25,000 रुपया, ताली एतबी राख। से कहै छलै? हाँ। धोखा भेल होतौ तोरा। धोखा धोखा भेल बात। भेल है। है, उ बहिन के देलकै ओकर। तऽ भुला के बहिन उ कथी उ है, लवली है? नहि, उ कहाँ है ओकर बहिन? तहाँ केना कोइ छी तऽ ओकर बहिन ही तऽ। भुला के बहिन दिल तोड़िया है। दिल तोड़िया नहि छै। ये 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 नहीं आता अर्जुन, ओकरे ये ना सब तऽ हम पूछै छी तोर, तोरा बात पर विश्वास नहि होइत रहै छै। हाँ, हमरा बात पर विश्वास करबै। ये नहीं आता, एनिया ना नीचा। आबै छियै। आ कहलियौ यौ, दोस्त बहिन गाम पर से चलो एलियै ढुआ दऽ के? हाँ, दऽ देलियै। आ कथी कहै, 25,000 रुपया आरो लगतै। आइ रे, कहलियौ यऽ, की कहै छै, भुल्ला के बहिन लवली है? भुला के बहिन लवली? हाँ। हाँ, अथी काका काकी के बेटी लगता है। काका काकी के बेटी? हाँ, हमरा कहने ओना रहे तऽ यार। ओना तऽ दिल तोड़िया है ओकर बहिन भुला के। नहि, ओकरे कैंसर भेल है ने, ब्लड कैंसर? आँय, ब्लड कैंसर तऽ ओकरे भेल है ने? हाँ हाँ। नहि तऽ ई कहाँ दुन की कहै छै, पदमपुर वाली के बेटी के लवली के देलियै ढौआ 25,000। है, हम ओकरा केला देबी ढौआ? नहि देलियै पैसा ओकरा लवली के। हाँ। हमर कर लगा के खइता खइता, कही खइता त हमर माय मर जाए, खइयो न यार। पहले हम खाओ, हम देबे नहीं नहीं। नहीं, जब तू भुले के बहिन के देली तऽ क्रिया खाई ना। हम दे दे देबे नहीं करता, कैला खाओ हम? भुला बहिन के नहीं देली कि पदमपुर वाली के बेटी के नहीं देली? ककरा देली? मुंह में से बोली नहीं फूटी हब। हैं, ककरा देली? बाजी ना ता बाजी ना। अब तो आप ये गल तो कहिए दे छो। हाँ। नहीं, कैंसर भेल केकरो? हाँ। अया, हमर दिल कैंसर भेल। दिल खंजर भेल। हाँ, आँय? तू ओकरा उ छोड़ी के कैला ढुआ देलियै 25,000, हम से पूछै छी तऽ। हमरा वो पसंद है। हाँ। हमरा तन मन धन से पूरा। नहीं, तोरा तन मन धन से उ पसंद भऽ गेल हो तऽ तू धन लुटबै लए कैले गेली, हमरा कहते कि नहि? आँय? ओ कहे, हम कहै छियै बियाह करबै ओकरा से, तऽ ओहो करतै। तऽ करतै से तू हमरा कहते ने, पैसा फेंके के कोन जरूरत? आँय? गे, बियाह प्यार कर के- करै छी ओकरा से। तऽ प्यार कर छी तऽ बुझली कि नहि? तू तोरा के ना कहियो। तऽ बियाह करा देबो नहि, पैसा दै के कोन जरूरत? करा दे बियाह। हाँ, तऽ करा नहीं देबो? आँय, जुआन भेली तऽ बियाह नहीं करा देबो? चल ना, घर ही होता है लवली। घर ही होता है। हाँ। तऽ ये काकी, अहाँ के बेटा से प्यार करबै, उ तऽ दोसर छोरा से प्यार करी, बुझलियै? एगो अहाँ के बेटा के भरम में रखने हो। ए, भरम मरे का ढोआ चूसे है। हाँ, वन बात ढौआ नहीं है। ढौआ लुटबी तऽ अहाँ के बेटा से लेबे करतू ढौआ ने। अच्छा ठीक है, ढोआ लुटे कि नहीं हमर बेटा से तऽ हमहूँ देखा दै छियै। जहिना ढोआ लेलकै कि नहीं, तहिने हमर घर ओकरा आबऽ पड़तै, बियाह करके लेबै चल। ये ओकर गलती नहीं है, गलती अहाँ के बेटा जाओ के ना। हाँ। है, चुप। जब के जाके मारब तऽ मुँहे ना चाहब। हैं? देखियो, तू जा, तू जा, अपन रास्ता ना पकड़। हम छली ने तऽ कहि देलियै ना, मतार के हाथ बेच के खा लीती आ घरो बेच के खा लीती। तऽ यही छली तऽ छोड़ि देलियै। तू तऽ बेच के हमरा खेबे करते, नहीं कहितियै तऽ। लेकिन चल, जकरा तू ढोआ देने छी ने, हाँ। तकरा पहिले पुतोहु बना के लबै छी, चल। पुतोहु? हाँ, पुतोहु। पापी। हाँ। तो 1.5 लाख रुपया और धैले ले ना। 1.5 लाख कैलो, 5 लाख देबै, पहिले पुतोहु बन के दावा दही, चल। जूता जूता पहन लो। चल ना, जूता जूता बाद में पहनिए। हेयर भी लगा ले छी। हेयरबिन? अरे, हेयरबिन कथी होते? ठीक है, चल चल चल। धिया पुता में। देखियौ मेझमा, आब जर जुआन हमर बेटी है आ एना अंगना घर अबै जाइ छी नहि तऽ बुझबे करै छी, टोल पड़ोसके सब आदमी सब नजर पर चढ़ा कऽ रखने रहै हमरा सबके। भाय, अखनी नजर पर चढ़बै ने लोक तऽ चढ़ाबऽ दियौ, कैलाकि काँच कुमार हमहूँ छी तऽ स्वाभाविक ही लोक नजर पर चढ़ेतै। लेकिन हमर भरोठ जखन ते भरेतै घरारी, तखन ते घर बनेबै आ घरवास होइसँ पहिले हम अपन बियाह कऽ लेबै। उहे मेझमान, आब जते जल्दी कऽ लेती ओते बढ़िआँ रहितियै। जा, पहिले से आबि के बैठल छी बुझाय। अहाँ कतऽ चलि जाइ छी? हम एक ठमन गेल छली, लू 500 रुपैआ। रह, 500 रुपया कतऽसँ लेलियै? भेटलै या हमरा ओहि चौबटिया है। हाँ। पहिले छलै गिरल तऽ हम धऽ लेलियै। ए, भेटल मतलब भगवान देलक आ? भगवान तऽ 500 रुपया अहाँ राखि लू माय, ओहिमे 1000 रुपया हो, आरो तऽ हम कतौ कतौ धऽ देलियै, कोनो कोनो चीजो ऑर्डर कऽ देलियै। कते भेटल ग से? 25,000। बाप रे, पूरा प्लानिंग बुझाय, पूरा हनीमूने खर्चा भगवान पठा देने यऽ। My हो लो। 25,000 भेटलो तऽ ओतबे देलक हमरा। माय, तऽ ऑर्डर करिए सामान सब, पलंगड़ी सब, दराज सब, अपन बियाह लागी कि तोरे दऽ देती। देतियो भाई। नहीं वो ठीक है बियाह के सामान किना पाँच सौ यहाँ खर्चा करू आ 1000 तू खर्चा कर, बुझली? वो ठीक के रह। एगो बात कहब, अकेले हम केना के खर्चा करू? अहूँ चलू ना, दुनू के बैठ के खाए पियब तब ना ठीक रहता। कहाँ हमर पुतौआ कहाँ है? तो हुआ ए यहाँ के है? सब परी वाली का हाँ हम ही छियै। कहलियै कि पदमपुर वाली तू कहलो तऽ ढौआ खर्चा करबा, हम ही ढौआ खर्चा करबै दुनू दिनसँ, दुनू चूल्ही जारि कऽ तऽ हम बियाह। केकर बियाह करबी? हमरा घर में दूगो चूल्ही जोड़ कऽ तोहर बियाह करबा, हम अपन बेटा जोड़ब। हे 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 ओना नहीं बात ए, करे वाली ए, दीदी। के है? हाथ छोड़ दे। हमर घर वाला या नहीं हम मेजबान खोजने छी। हम तऽ हाथ पकड़ि लेने छियै एकर। ई घर वाला है। हाँ छियै नहि होय वाला छियै। तऽ 25,000 कथी के लेलियै? करे 25,000 ले ले ने। 25,000 भेटलै एकरा। कतऽ भेटलै? चौरा पटिया वाला। अर्जुनवा साइल भेटलो या अर्जुनवा साइल। अहाँ बहुते बाजि लेलियै, हम बुझै छी अहाँके बेटा के बियाह नहि होइए कतौ करकबा के तऽ बहाना बनबै छी हमरा अंगना आबि कऽ। बियाह कैले नहीं होता है आय? कहा दुन अहाँ के बेटी पसंद करैया, हमरो बेटा पसंद करे, 25,000 रुपया मांगलक हमर बेटा से देलक या आय? ओ झूठ नहीं बात बुझली कि नहीं? पूरा गांव में जानी है कि लवली के ना बॉयफ्रेंड है रूपचंद आ ओकरा से बियाह होते, से बात बुझली? गे जानी है से तो हमरो मालूम है, लेकिन ऊ कहलकै जे हम ओकरा छोड़ देबै, अहाँ खाली हमरा 10,000 रुपया दू, हम 25,000 रुपया मुँह पर मारले आ तब कहीं बियाह नहीं करबे। से बात है। अगे बेटी कथी बात है? सही बात वास्तव नहीं नहीं, जब तू कहले छोड़ देबै तो छोड़ दे ना, चल हमर घर में रानी बन के रहबे। हमरा रानी त नहीं बने क्या? अहाँ के बेटा कुत्ता जी के हमरा पछाड़ी पड़ल रहे त हम कहलिए जब बर्रा हो देह में नहीं तो चुपचाप पैसा ला, पैसा के गर्मी देखबे, तब कहली कि नहीं कथी कहली बियाह कर लेबे। तो पैसा है तब गर्मी देखाए हो कि ना? देखी ना खाली 25,000 रुपया नहीं दो ना। ए तो कोई पैसा ए, उठे त करा ले। माई, चुप है। ए, ता, ता। माइटे लगा हम सेनुरा देबी हम। चुप है। तखन से बात भैया है, सेनुरा दियो। रुक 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 चुप वहाँ। अहाँके कुत्ता जकाँ जे पछाड़ी केलक तऽ अहाँ से ढौआ डिमांड केलक कि? उ कहल कि अहाँ पर लुटाएब से अहाँ खाली एकटा मुस्कान दू आ अहाँ के हम 25,000 रुपया दै छी। ए 25,000 में मुस्कान बटे छियै? अच्छा व्यापार बढ़िया है, चलाओ हम चलै छी। मेजबान मेजबान नहीं पिताऊ ना, नहीं पिताऊ ना। कथी? ई छड़ा अपने कुत्ता कहि के कैला हमरा पर। अहाँ उ कुत्ता है, अहाँ तऽ बड़का कुत्ती छी। हँ उ छाड़ार के कामे सुंदर देखे तऽ सार पछा लगे तू 50,000 25,000 डिमांड करब तऽ कथी अहाँ ओकर डिमांड स्वीकार कर लेबै? तऽ जाउ अखन तक कहैया घरवाली बने लाग बनियो। नहीं छलो ये हमर बेटा से लव करे के बियाह करे के तो तू हमरा कहते ना क्या? आय हमरा चार गो बात के हम अपन बेटा सुधारती ना। देखियो ना के छी नहीं छी आ ई ढौआ दे हमरा बोलू खर्चा करू के बड़ा हमरा- नहीं नहीं 25,000 ललको पदमपुर वाली तो हमर बेटा से बियाह करतो से हाँ, हम हे चला- हे ना जा। हे हे धोआ दो, दीदी धोआ हे दो। छोड़ू ना, दीदी, धोआ दै छी अहाँ के, नहीं। अथी धोआ दो। हम नहीं छी बॉयफ्रेंड, सब हम नहीं छी कोई। नहीं होते खिसिया, बुझलिए बुझलिए हम बेटी होते गलती भ गेलै, हम कथी दऽ देबै गलती एकर भऽ गेलै? 25,000 रुपया। जा। तोरा देबो 25,000 रुपया आ बरियातियो चलिया, फुल व्यवस्था रहते, तू चल जा। रे सर सर हे हे कल मार छे हमर बेटा के? सर कथी तू बुझ कैले मार छे? तू कथी बुझ हमरा? झगड़ा नहीं हाँ? करू मेजबान। 25,000 में अपन प्यार छोड़ के चल जा तोरा लाला। हे तो प्यार के ना 25 गो दांत तोड़ देबो, 24 गो रहने देबो। हे तो प्यार के कहबे कि हमर बेटा के कहै छियै? ई सर हमरा कहे बोलू तू चल जा, बोलू हम बराती में अभी यहाँ कैले 25,000 नहीं देबो। कहते हैं? जब अहाँ के प्यार 25,000 में बिकाय वाला हब त अहाँ कैले नहीं बिकेबै? हे। अहाँ के 50,000 देब त हम मुंह बंद कर लेब। अहाँ अपन घैला थैली जते धन संपत्ति ना अहाँ अपना घर में राखू ग, हमरा नहीं लेने दू। ई त हमर नालायकी हैं? मुंह फुला देबे अखनी हम एकरा। तू अपन पैसा आरो या है जे बाकी सब हमरा 25,000 चाहिए कि तू दै था इतने पढ़ लिया? हम देब अहाँके 25,000। कोन जगह है अहाँके? कोन जगह है एकर? हमारी 2 मंजिला है। 2 मंजिला है? हाँ। हम अहाँके 2 मंजिला लाबै छी साँझ में। चलू अबै छी 25,000 चल, तोरा भेजिया। ए, कर दे रे। जो, पैसा पैसा है लेने ना? पैसा देबो। पहला ऊ लेलकी ऊ देती ना। हाँ, पैसा वह दे। हाँ, हो जाओ ना जाओ। तू अला तो मुँह कान फोड़ दूबा। सुन तू ये ये ढौआ दियला आ एक एक बाजी फेर होइस दी की कथी रे मुस्कान के चक्कर में फंसा के धऽ देले आ फेर तोरा मुस्कान दे निकाल जा। हे मोर बेटा के मार दे हम छोड़ देबो। दीदी सोचिन बेटी कनिका अपन बेटो को समझाई केना ना कैले समझेबै? आँय, हमर बेटा जो उदामे रहतै, हे। हमर बेटा 17 टा छोरी के लाबतै बियाह करके। लगा ले, छोड़ हम दही। पुतोहु बनेबै 17 टा के। छोड़ दही। मतलब घर त केना ओकर पछा ए, करी से अहाँ अपना बेटा के नहीं हटब, लेकिन अखनी पकड़ के ल जाओ। ल जाओ। हटबै एकरा घर ल जाइ छी तकर बाद चल तू। दोसर के ए ए दोसर के कहै छी अपना बेटी के समझाबै छियै? हाय ये मेजबान हम की जाना गेली एहन भ जेती कहि के। देखू माय, अगर एहन चरित्र रहत ना अहाँ बेटी से बियाह हम नहीं करब। हे मेजबान, जाओ ककरो से फाटल पुरान से करवा देबै। एहन बात नहीं बाजू, टोल पड़ोस में सब जान गेलै, हम घिना जायब, कतौ के नहीं रह जायब। अहाँके ओहू दिना कहने छली कि कुत्ता पछाड़ी पड़ि जाइ है, तऽ एकरा हम ओहि दिना इहे कहने रही से पैसा हौ तऽ लऽ कऽ अइहे, आ तऽ ओ लइए कऽ चलि एलै। अखनी पैसा जे लऽ के आयल छलै ओकरा अहाँके लऽ के जे चलि जेतऽ थोड़े करऽ दियौ। आँय, बढ़िआँ से करै। ओकरा। लोक जेना सकबै ओ सब धनिक मनिक है। आँय, चारि गो पुलिसे लऽ के एतै, चारि गो गुंडे लऽ के एतै तऽ कथी करब? कोन बाप लऽ जायब अहाँ? आँय, सुंदरता पर ओते घमंड नहि करू। आब ओहन गलती नहि होतै। हाँ, कोई बाट बटोही भेटैया टोक टाक करैया तऽ रास्ता काटि कऽ भागि कऽ निकलि जाओ। कैला ओकरा से बतियाब, कैला ओकरा से डील करऽ जायब अहाँ? हम सब नहीं छोड़े, हमरा संगे कोई हम नहीं बात करते सब तारी वाली सब। जाओ कनी गरम चाय बना के लाओ, माइंड के ठंडा करिए। मेजबान नहीं पीता, चलो चाय पी लो। भाई चलू ना। ओतऽ तऽ तोरा हम बचा देलियौ। आँय, एतऽ के बचेतै? ओतऽ हम 25,000 रुपया देली तै खातिर हम जबरदस्ती करियै। रे, ककरा कैंसर भेल छलै? आँय, भोला बहिन के कैंसर भेल है? आँय? हम करी। चल तोरा कैंसर पकड़ाबै छियौ, कैंसर पकड़ा के हॉस्पिटल में भरना कर देबो सारा धुआ कहीं का नहीं तन। एहन बेटा सा बिना बेटे के रहती कुपात। बात कहता। कथी? ओहने सुहर दे मुहे तू देती है, हम कहली नहीं नहीं 25,000 में पटि जाए, ओहि दुआरे मंगली। तो 25,000 देलियौ या तऽ कोनो पटा ले ले, कोनो पटा ले ले। आँय, पैसा के तऽ बुरा कहले ने। अच्छा हो, चल दी आ बढ़िया वाला पटैये। तोरा बियाह करे के मन हौ? हमरा कह, बियाह करे के मन हौ? रहो तऽ कैला हम एते खर्चा करै छी छौरी सब पर? तो से तू हमरा कह ने बियाह करे के मन है, चल ने लड़की खोजै छी, सुंदर लड़की खोजै। तोरा हम अथी पाकिस्तान के भाषा में कहै छलुआ। चल चल, हम पता लगै छी, मम्मा के फोन कर छौ, मौसी के फोन कर छौ, हाँ। बाप के फोन कर छौ। चल। आइ गई। हाँ। मौसा मौसी से बियाह करे भी तू? अरे ओकरा कहबै लड़की खोजै के लागी। ए, लेलहा बौका, हमरा संपत्ति भगो कथी भऽ गेल? बेटे है अब ढंगा। अभी ते फोन लगो ना या ना चल। चल ना, छौंक लागि गेलो या।